हम किरण, हम अपन चैनल मधुबनी खान पान में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम मिथिलांचल के बहुत ही फेमस रेसिपी लऽ के एलहुँ, मखान के खीर। चलू हम समय नहीं गवाबैत शुरू करै छी बने। सबसँ पहिले हम दूध के उबालै छी, कियाकि दूध के हमरा गाढ़ करऽ के आ दूधे गाढ़ हुअमे जे टाइम लागत से लागत, नहीं तो बाकी बिल्कुल टाइम नहीं लागै छै। 5 से 7 मिनट में अहाँके मखान के खीर तैयार भऽ जायत। ताहि दुआरे दूध के गाढ़ कऽ लै छी हम। ई फुल क्रीम दूध अइ, जल्दी ओ गाढ़ो भऽ जायत। और हमरा आगू की की सामग्री चाही से देखै छियै। तऽ हमरा ई हम एहिठाम 100 ग्राम मखान लेलहुँ, 4 से 5 चम्मच चीनी और किछु ड्राई फ्रूट्स, ओहिमे किशमिश, काजू, बादाम और इलायची। आब हम पहले मखान के एहिठाम रोस्ट करबै। तो एक कढ़ाई लऽ कऽ, कढ़ाई हल्का गर्म भऽ जेतै जहन, आब पहले हम मखान के एहिठाम कनि भुजबै, नहीं तऽ ई सबमे दिक्कत भऽ जायत। ताहि दुआरे मखान के भुजि लै छियै। तऽ देखियौ कढ़ाई जहन कनि गर्म भऽ गेलै तकर बाद ओहिमे मखान धऽ देलियै। आ एकदम धीमी आँच पर ही मखान के हम 5 से 6 मिनट भुजबै और अहाँके पता चलि जायत जे कलरो चेंज भऽ जेतै। आ तोड़ि कऽ देखबै तऽ अहाँके पता चलि जायत जे आब मखान बहुत बढ़िआँसँ भुजा गेल छै, एकर पाउडर बनि सकै छै। तकर बाद हम गैस बंद कऽ देबै और एकदम लेकिन धीमी आँच पर बीच बीच में हम दूधो के चलबैत रहबै, जे दूध नीचासँ धऽ नहि लिअ, ताहि दुआरे हम बीच बीच में चला दै छियै दूध के। देखियौ मखान कलरो चेंज भऽ गेलै। गैस हम बंद कऽ दै छियै एहिठुन। और हम एकटा तोड़ि कऽ देखै छियै, आवाजे से बुझा गेल है जे मखान पूरी तरहसँ भऽ भुजा गेल छै। आब हम गैस बंद कऽ देलियै और एकरा ठंडा कऽ कऽ हम मिक्सीके जारमे एकरा हम पीस लेब। पूरा पाउडरो नहि करबै और दरदरो नहि रखबै, अपन पसन्दसँ पीस कऽ राखि लेब, मोट पातर कऽ लेब। आब हम देखियौ हम पीस लेलियै। आब एकरा हम ठंडा दूधमे मिला लै छी, कियाकि गर्म दूधमे देबै फेर लम्स बनय लागत तुरंत, तैं कनि ठंडे दूधमे मिला लेब। आब हम मिला कऽ आब देखियौ हमर दूधो गाढ़ भऽ गेलै। 1 लीटर दूध रहै, करीब करीब 1/2 लीटर छै। आब एहिमे हम ओ मखान के जे मिला कऽ रखलियै दूधमे, ओ एहिमे दऽ कऽ थोड़े थोड़े 2-3 चम्मच कऽ कऽ देबै, एक साथ नहि देबै। आ मिला लेब। आब बनऽमे टाइम नहि लागत, एहि दुआरे जे ई पहिलेसँ मखान भूजल छै आ दूधो गाढ़ छै, तऽ एहिमे टाइम नहि लागतै, बिल्कुल नहि लगतै। आ ओनाहु खीर बना रहल छियै तऽ कनिक तऽ पेशेंस राखऽ पड़त, कनि मेहनत करहे पड़त। आ नीक चीजमे कनि मेहनत करऽ पड़ै छै। और मखानमे बहुत ही मात्रामे कैल्शियम होइ छै, ताहि दुआरे मखानके तऽ कोनो रूपमे यूज करबाक चाही, या तऽ सब्जी बना कऽ या कनि एक रत्ती घीमे भूजि कऽ, घीमे भूजि कऽ सेहो बहुत बढ़िआँ लागै छै खायमे। कोनो तरहसँ मखान जरूर खेबाक चाही। ई मखानके खीर बनबऽके रेसिपी अहाँके केहन लागल से हमरा जरूर बतायब कमेंट सेक्शनमे। अगर नीक लागल है तऽ हमरा वीडियोके लाइक और शेयर जरूर कऽ देब और एक बेर अहाँ जरूर एकरा ट्राई करबै। आ हमरा उम्मीद अइ जे अहाँके बहुत पसन्द आयत। अगर पसन्द आयत तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब सेहो कऽ देब। आब देखियौ आब हम कनिक बचलै ओकरा लास्टमे धऽ कऽ बढ़िआँसँ मिला दै छियै। आ हम एकरा अखन 1 से 2 मिनट आओर पकेबै। हम एहिमे आब चीनी यूज करबै। अगर अहाँके चीनी नहि यूज करऽके अहाँ एहिमे गुड़ो दऽ सकै छियै। हाँ, और एहिमे कहल जाइ छै जे पैर हाथमे अगर दर्द होइए हुनका तऽ और जरूर खेबाक चाही, बहुत ही बढ़िआँ छै हुनका लए, कियाकि कैल्शियमके मात्रा बहुत ज़्यादा छै। ताहि दुआरे एकरा अहाँ एकदम जरूर यूज करू। आब हम एहिमे चीनी धऽ दै छियै। हम एहिठाम 4 चम्मच चीनी लेलियै। अहाँ अपन चीनी अपना अनुसार लेब, कते मीठ राखऽके ओहि हिसाबसँ। और हम चीनी धऽ कऽ एकरा मिला दै छियै। आब हम एहिमे ड्राई फ्रूट्स देबै। जे ड्राई फ्रूट्स अहाँके नीक लागैए अपना टेस्टके अनुसार दही देब। आ ठंडा भऽ जेतै जहन तहन हम कनि एकरा सजा दै छियै। कनि काजू किशमिशसँ बढ़िआँसँ सजा दै छियै। अहाँके ई रेसिपी केहन लागल हमरा जरूर बतायब और हमरा चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ देब। देखियौ आ फेर हम अहाँसँ हमरा अहाँके भेंट हेतै नेक्स्ट रेसिपीमे।